वाह, पहिने चोटी सपेरा देखलिए के, लेकिन सपेरा तो देखलिए, लेकिन सपेरा के मुंहे नहीं हम देखलिए, बुझल कि नहीं? मात्र ओकर बिन हाथ मात्र देखलिए, रुका कर मुंह देखलिए। ई तऽ सोनू कुमार दाजू है, ई इच्छाधारी नाग केना भऽ गेलै से कह। आँय, इच्छाधारी नाग केना भऽ गेलै? ई तऽ फिल्म के पर भऽ गेलै। ओनी इच्छाधारी नाग रहे आनी मनुष्य रहे, ओनी इच्छाधारी नाग है आ ओनी सिंगर है। नहीं तऽ एना जे करे है, इच्छाधारी नाग है, सपेरा है, अगरा घर पर की हाल बीते से कह। आँय, एकरा घर पर अगर माय बाबूजी के कोन हाल बीतैत हेतै, अगरा परिवार के कोन हाल बीते जे 5टा बियाह कऽ लेने है, आँय, कोन हाल बीते से कह। अखन तऽ ओकरा घर पर था पता नहीं है, ताहि दुआरे ओना शान से जिए। अगर जे था भऽ जेतै ओकर माय के जे हमर बेटा सपेरा यऽ आ हमर पति सपेरा यऽ, तऽ कोन हाल हेतै से कह, फसरी लगा कऽ नहि झूल जेतै। हेलो दोस्त, अपने सब केना छै? फेर से लगा गेल अपने सबके बीच में सोनू कुमार के रोस्ट वीडियो। तो इस सोनू कुमार के रोस्ट वीडियो पूरा देख दियो। आई के वीडियो बहुत बवाल मचवे वाला है, तो यार पूरा वीडियो के देख दियो। आ ई वीडियो देखे छी तो सिर्फ मजाक रूप से देखो। आ सोनू कुमार दा जो अपनो हमर वीडियो देखे छी तो माइंड नहीं करब, ई वीडियो देख के हंस के भूल जाब, कियाकि वीडियो बनबे के एकरा मकसद है कि यहाँ सबके एंटरटेनमेंट कराबल, ई ने ककरो दिल पर ठेस पहुंचाबे के लागी। तो ठीक है दोस्त, वीडियो स्टार्ट करै छी। स्टार्ट करे से पहिने एकटा बात बता दै छी कि एहने रोस्ट वीडियो देखऽ चाहै छी तो चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब कऽ के बेल आइकन घंटी दबा के ऑल में सेलेक्ट करू, ताकि कोनो वीडियो अपलोड करबै तऽ अहाँ तक नोटिफिकेशन चलि जेतै। आ वीडियो के एक लाइक कर दियौ, वीडियो नीक लागल तऽ चैनल जाके कमेंट कर दियौ। तो ठीक है, वीडियो स्टार्ट करै छी। बीन बजाबू ने यो सजना, बीन बजाबू ने। बीन बजाबू ने यो सजना, नहीं तो ई जे है ई बीन सिखबै वाली, बीन सिखबै वाली है ने, जे बीन बजाबू ने यो सजना जे कहै है, इएह एकरा सिखा के दूर कऽ देलकै। इच्छाधारी नागिन है ने, इएह एकरा बिगाड़ि के दूर कऽ देलकै। नहीं तऽ पहिने कते निमन छलै सिंपल आदमी, ओकरा बीन बजबै ला सिखा देलकै। जब बीन बजबै ला सिखा कऽ तब ओकरा नाग बना देलकै, नाग से इच्छाधारी नाग बना देलकै, तब ने ओ आदमी के रूप धेने है। आँय, नहीं तऽ एकरा कथी ला सिखबै बीन बजाबू ने यो सजना से कहू तऽ, आँय, कथी ला सिखाबै एकरा? बीन के धुन ले दिल धड़कै छै, बीन के धुन ले दिल तड़पै छै। बीन के धुन ला दिल धड़के हो तो सोनू कुमार राजू के कथी ला नाग बनेली से कहना है कि बीन के धुन ला दिल धड़के हो तोरा, है जब बीन के धुन सुने ला दिल धड़के हो आ बीन बजबे ला कहै छी तो तोरा खानदान में कोई छेलो कि नहीं से कहता कि तो अपन नाना के बना लेते है नाग, तो अपन नाना के बना लेते है, ओहो से तो अपन बाप के बना लेते है, तो अपन भाई के बना लेते है छतारी नाग, आ ओकरे से बीन बजेते है। तो सोनू कुमार राजू के एते प्रिय मित्र है हमर, आ तू ओकरा कथी ला नाग बनेली से कहना। आ तब तू बारम्बार कहै छी बीन बजाबू न, बीन बजाबू न, ए तो नाग बनि गेलै, आ तब तू ओकरा जान लऽ लेबही केना, है तब तू ओकरा जान लऽ लेबही बीन बजेबही से। प्रीत लगाबू न ये सजनिया, प्रीत लगाबू न। बाप रे बा, तखन से जे हम कहै छलियै, तखन से सुनै छलियै, देखै छलियै जे नागिन बजै छलै मात्र, बुझलक कि नहि? तखन से नागिन जे बजै छलै आ सोनू कुमार दाजू नहि बजै छलै कुछो, तऽ हमरा लगै छलै जे सोनू कुमार दाजू निर्दोष है। लेकिन अखन जे सुनलियै प्रीत लगाबू नहि यौ सजनिया, प्रीत लगाबू नहि यौ सजनिया, तऽ हमरा तऽ पक्का यकीन भऽ गेल जे सोनू कुमार दाजू आब ओकरे जरै जेतऽ, आब ओकरा घरसँ कोनो मतलब नहि है, बुझलक कि नहि? इएह नागिन जरै जेतऽ। आब तऽ हमरा एकरा घर पर जाकऽ कही पड़तै जे एकरा पकड़तै आबि कऽ, नहि तऽ ई तऽ फरार भऽ जेतऽ। चांद नगर में अहाँ कला जायब, ओतही बीन सुनायब ये सजनिया, ओतही बीन सुनायब। देख देख देखै छ ने तू सब आ सुनै छ ने, नहीं तऽ पहिने हम कहबे केलियै जे लऽ कऽ फरार नहि भऽ जाओ ई नागिन, आँय लऽ कऽ फरार नहि भऽ जाओ। आ जे चीज के डाउट छलै सएह भऽ गेलै। अखनी सोनू कुमार दाजू कथी कहै है, चांदनगर में अहाँ के ला जाब ओतै बीन सुनायब, आँय से कहै है। आब तऽ पक्का किन भऽ गेल ओ फरार भए जेतऽ, कैलाकि नागिन जे है, नागिन इच्छाधारी नागिन, तऽ ओकरा कहिए देलकै सोनू कुमार दाजू जे चांदनगर में अहाँ के ला जाब, ताहि पर तऽ इच्छाधारी नागिन आरो खुश भइए गेलै। तऽ एकरा घर पर बतैयै कि नहि से कहना है, हमरा हिम्मत नहि होइ कि बतबै ला, तऽ एकरा घर के आदमी तऽ सोझे डिरिया लगतै। बाप बाप, अगर 5टा कनिया जे है सोनू कुमार दाजू के, ओ सब तऽ आर छाती फाड़ऽ लगतै। तऽ बाजऽ बतैयै कि नहि बतैयै एकरा घर? रे तोरा सबके डर हो कि नहि से कहता, आँय? ए जवान भऽ गेली, एकटा सौलो ला झगड़ा करै छी दुनू गोरा, घिचम घिचा घिचम घिचा घिचम घिचा कथी ला करै छी से कहता, आँय? एकटा सौ ला घिचम घिचा कथी ला करै छी? ले हमर वाला रुमाल लऽ ले, बुझली कि नहि? गे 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 एना जे ठोर चियार के देखबै छियै तऽ हमरा सबके ठोर देखने नहि छियै से कहता एना के लेप लेने छियै, एना एना के जे देखबै छियै, नहि तऽ देख ने अगर छिच्छा, देख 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 कर बान देख केना देखबै। हमरा सबके देखने छियै कि नहि देखने? तक धिना धिन धिना धिना मुश्किल छे तोहर बिना, कर ले जबनिया कसेल ना। अच्छा मुश्किल छौ तोहर बिना, जब मुश्किल छौ तोहर बिना तो तू स्टूडियो में बैठ के कथी करै छ से कहता? खाली गीते गाबि कऽ नहि ने भऽ जेतऽ कि जाकऽ देखबो ह, कुछो कहबो ह, कि स्टूडियो में खाली कहै छौ तक दिन दिन दिना दिना आ मुश्किल छौ तोहर बिना। धीरे धीरे ठेलना, धीरे धीरे ठेलना। अच्छा धीरे धीरे ठेलना, नहीं तो कथी कहे आय, कथी कहे? सुनला ने सुनला कथी कहे? धीरे धीरे ठेलना, धीरे धीरे ठेलना ठेलना ठेलना। अच्छा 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 ठीक है, तू टेंशन नहीं ले, तू टेंशन कथी ला लै छी से कह? तू टेंशन नहीं लेना, हम छियै ने, हम धीरे धीरे हेतै, टेंशन केला लै छियै? धीरे धीरे ठेलना, ठीक है, ले धीरे धीरे, तू टेंशन नहीं ले, बुझली कि नहीं? धीरे धीरे ठेलना तो ले ठीक है, धीरे धीरे तू ना। लहंगा लगा के अभी आम के गाछी देबो टुकला के। लहंगा लगा के अभी आम के गाछी देबो टुकला के। अच्छा ठीक है, जेता ले ले जेता, लेकिन एकटा गप है जे ओकरा घर में लहंगा ह नहीं, कैला कि लहंगा ह नहीं ओकरा घर में, नहीं तो तोरा गाड़ी में आयल है, देखते छ, देखै छ कि नहीं देखै छ? ओ लहंगा पिन्हने नहीं, छोटका कपड़ा पिन्हने ह, तो उ केना के लहंगा पिन्ह के आम के गाछी में से कह? तू 4 जोड़ी किन दह, आँय, तू 4 जोड़ी किन दह, अते आम बेचै छ गाछी में झका झका क, 1-2 जोड़ी किन देबह की भला? लहंगा लगा के अभी आम के गाछी देबो टुकला के। हौ सोनू भैया, जब तू ओकरा लहंगा किन देलह तो एहन करिकवा वाला केला किन देलह से कहता? तखनी हम कहलिए तो तू किन देलह, बड़ निमन बात है किन देलह, लेकिन कनी बढ़िया वाला किन दिअ पड़े ने। एहन करिकवा जे किन देलह एको दिन बढ़िया नहीं लगे, किया? एक तऽ कारी हेबे कर आ कारी के देह पर कारी तो उ ठीक नहीं लगे, बोले कि ना? आब तो हम बुझि गेलिए जे तू सिंगर से बेसी तू आम में कमा लै छ, कैला कि ओते ओते आम के ठिका जे लऽ लै छ तऽ कम से कम एकटा बढ़िया लहंगा किन देबह तऽ नहि हेतौ। आम तोरा पकला के। सोनू कुमार दाजू के कनी बानी देख देख देख, बानी में कथी करी देख त, देख त पछाड़ी इएह लग लहंगा धर के इएह करी ला, नहीं तो देख त, देख न, देख देख केना करे बाहुबली बनी छी बाहुबली। हेलो दोस्त, अहाँ सब केना छी? आइ के लेल एतबे रह दियौ। अहाँ सबके वीडियो केना लगल से कहू। वीडियो नीक लगल तखन तो लाइक नहीं केने छियै तऽ वीडियो पर लाइक कऽ दियौ, कियाकि लाइक नहीं करै छियै तऽ मन नहीं लगे, किया? वीडियो पर लाइक कऽ दियौ आ नीचा में जाकऽ कमेंट सेहो कऽ दियौ, जे कनि हमरो मन खुश रहै जे अहाँ सब वीडियो हमर देखऽ कमेंट कऽ दै छियै। आ चैनल पर सब्सक्राइब नहीं केने छियै तऽ लाल बटन देखाइते है तऽ लाल बटन दबा कऽ सफेद कऽ दियौ, सब्सक्राइब कऽ कऽ बेल आइकन घंटी में दबा कऽ ऑल में सेलेक्ट करू, ताकि कोनो वीडियो अपलोड करबै तऽ अहाँ तक ला सबसँ पहिले अहाँके मोबाइल स्क्रीन पर चलि जेतै। तऽ ठीक है, आइ के लेल एतबे, तऽ मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल बाय।